कचरी फोफी अपना हाथ के बनैने छी एकदम ताजा ताजा आबि कऽ खा जाय जाउ एक बेर खेबै सब दिन कहबै आबै करू बहु गे सहोदारी गिदा गिदा मन सब के नाम लोग किया कान रहल है गे मारबा के मारला छोरी के गेला अतैया से हमहू कछुरिया काटै छी गे बेचारा के बहु मरि गेल बहु गे लक्ष्मी बहु के याद में कोन है कनी दिलासा देनाइ तऽ बनै छै हाँ। गे बहु गे लक्ष्मी निया बाप रे बाप ये केना काम जीबै रे बाप रे हेलो सरकार किया कहने छियै अहाँ के छी हम छी के छी हम झिल्ली मुरही कचरी ई फोफी सब बेचै वाली छी झिल्ली मुरही कचरी बेचै ला एलहुँ हँ हमरा अखनी कुछो नहि सहै है का अरे कैला कैला कहने छी जे भी बात या हमरा कहू अहाँ की बात या कैला कहने छी जे मर्दबा के बहु मरि जेतै ओकरा ई झिली कचरी मुरही नीक लगतै अहाँ कहियौ नीक लगतै नहि कर नहि कर के दया के दया बुझा तऽ कते दुख में बेचारा अकेले छियै घर में अकेले छियै का एते गो बड़का घर में अकेले कछुरिया कटैत रहै छी बुझली सबेर सकाल बहु मरि गेल सुखो नहि से परापैत भेल बुझली आ अखन जे रड़बे नहीं तऽ बौआ छिछिया रहली है बुझलियै आ कोई सहारा दिए वाला नहीं हमरा कोई सहारा दिए वाला नहीं तऽ अहाँके मन में की विचार यऽ की विचार है हाँ हमरा तऽ मन होइया कि अखनो कोनो बेचारी हमर हाथ थामि लेतै तऽ ओकरा हाथके हम पीला कऽ दितियै अपन घर वाली बना लेतियै ओ आ एहि महल के रानी बना लेतियै अच्छा रानी ओ केदा केदा ओना तऽ हमहूँ मनसँ सब परेशान छी हम हाँ भरि दिए कि बेचारा बड़ नीक हट्ठा कट्ठा पहलवान छी काहे आ ओना अगर अहाँके कोइ ऐतराज नहि होतै हम एगो बात कहू कोन बात कोन बात कहू हमरा बारेमे की ख्याल छै अहाँके बारेमे हाँ हमरा बारेमे अहाँ से जे भऽ जेतै तऽ अति उत्तम रहतै अति उत्तम आय ई सुगा सन के ठोर देख कऽ केकरा नहि मन पन पनेतै आय नीके रहतै नीके रहतै कऽ कियाकि धोछिया बहु जे है हमर दिशा फिरे गेल रही गाछीमे बुझलियै आ धोछिया निबझनिया नामके मच्छर ओकरा काटि लेलकै बुझलियै धोछिया निबझनिया नामके मच्छर मच्छर काटि लेलकै आ ताहिके दुआरे हेजा फैल गेलै आ उएहमे हमर बहु मरि गेलै दाँत खिसोरि कऽ ये दैया गे दैया मच्छर काटला से अहाँके बहु मरि गेल यऽ हँ ओ ई बात आ छै। तहिए से बेथुल्ला भऽ कऽ या छी घरमे रहै छी लेकिन अहाँ हकन लोर करैत रहै छी आब तऽ हम कहलहुँ ने कि हमरा बारे में की विचार छै तऽ आब जे करे के अहीं के हाथ में यऽ तैयार छियै अहाँ बिल्कुल बस बस भगवान से हम कुछो नहि मांगबै जे हमरा मन में रहे से हमरा भेट गेल अच्छा चलू अब जे हम ही कचरी बड़ी छानि देब हाँ आ यहाँ जे घुमि घुमि कऽ बेचल करब की भेल नहीं जब अहाँ से शादी ब्याह करबै तऽ हम घरे में रहबै तऽ ठीके है तऽ ठीके है तऽ हम दोकाने चौके पर खोलि लेबै का अपने छानबै अपने बेचबै तब अकेले किया तब दुनू प्राणी अहाँ खाली बेसन घोरि देबै बुझलियै हाँ। आ हम जे अरियामे से लऽ लऽ कऽ छन लऽ लऽ कऽ छन कचरीके पूरा छानि देबै चल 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 चलो तब घर में कनी धऽ दै छी तहन हाँ तो ये अपने घर न भेली अच्छा चल चल चलो धर धरो धरो आओ आओ, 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 रखो, ऊपर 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 आओ, जय हो जय हो जय हो आब तऽ अपना दुनू कोई खुल के जिंदगी जीबे ना पूरा। ना कोई रोकना है ना कोई टोकना है टोकना है। दुनू कोई ई महल के राजा और रानी हाँ चलो चलो हम जाइ छी भरे पानी बुझलियै अहाँ घर में रहू रानी अच्छा हाँ हमरा तऽ मन है अहाँ हमरा ला कोनो गीत गई गीत हाँ बुझियौ अखने दुनू आदमी के जे शुरुआती भेलै हन का आय प्यार के सिलसिला अखने गीत गा दिए। हाँ, हमरा ला। अरे धीरे धीरे बोल कोई सुनना ले। अच्छा। सुनना ले जी सुनना ले। अरे धीरे धीरे बोल कोई सुनना ले। अरे सुनना ले जी सुनना ले। धीरे से बाजू, लोग सबके जे है जानकारी भेजते तऽ जलते मरते अपना दुनू आदमी के देख कऽ। हाँ। आब तऽ हम चाहे छी जिंदगी अहीं के बाहों में बिता। आजा बाहों में समा जा। अब तो अहीं के बाहों में छी। अरे तोरी के ये तो है कहां से मारिया ने हे हे। अहाँ छेड़ा नहीं, हम छेड़ा। नहीं नहीं हे, हमरा पर के क्या पकड़ छी है? ई तोहर अरे बहन है। कन्नो लाज नहीं हो जाए। आँय? सब क्या के मार के मिले छी। ई के है मर्दाबा? ए मुंह उठा के बीच में घुस गया, क्या कहा तुमको? हमको कन्या है। आय मुंह फुला देंगे सीधा चोटा कहीं से। सीधा गेट फाड़ देंगे। हम क्या क्या पूछेगा? हटो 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 हटो। आप बात ये। अरे आज से ही मेरा बहू हो गया। आपका कौन हो जाएगा? आय क्या बोल रही है मर्दबा? क्या कन्नो बोल लाज रही नहीं है? हो जाए के खैला कैला कर छी? आँय? अकरा जे क्या कर छी? अरे ओ रंगा बस क्या कर छी? रंगरा बसाई दुआरे किया कि हमरा पसंद छथिन। हम छी पसंद। हाँ, अब दोनों आदमी जे सीधे है कैसे हमारा ऊपर दे? कैला कैला अहाँ हमरा पसंद नहीं छी, किया कि अहाँ हमरा दिन भर खटाबै छी, कथी मुड़ी बचाबै छी? आँय? कथी मुड़ी खाली बचाबै छी? पैसा के किया? नहीं, हम कैला कटू, हम तो घर के काम करै छी ना, तो चौक पे कैला हम घूम घूम के बेचू हम मुड़ी? तो हाथ में चौकी पर से चल गए तो किया लिया? हमरे बेचबे, हम इनका साथ रहबे की? हैं? हाँ। अहाँ से नहीं कोनो होना जाना। जमाला भैया। ऐ बेचारी के पूरा मिल गए सोना। हट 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 ए हट। सीधा बात पाइए तब एक बार बदले तो ए आपको हम फांग देंगे सीधे। तो किया का फांग देंगे आपको। हाँ क्या पूछ रहे? हाँ, क्या समझ क्या आप समझ लिए? फट लीजिए। हाँ, क्या समझ? हाँ, फट लीजिए। हाँ, फरिया लीजिए। हाँ, रुक। की बुझाई एकरा? की बुझा बुझाई छियै? की बुझाई एकरा? हाँ, फरिया ले। आ फट ले गए। आय सीधा पाइए तब फरी सीधा पाइए तब हमरा तो तू आ की या यली कन्या कर रहल छी रे। पहलवानी पहलवानी आ पहलवानी। कहाँ? पूरा सीधा राम प्रधान। हाय हाय, बाप रे बाप रे बाप रे बाप रे। सीधा कुदाल कर दो। हाँ, सीधा कुदाल कर दो। के बुझै छी? अरे अच्छा कठबा हैं? अरे तू तो पकिया दान कर ले रे। तू आ तो सौंसे काट के ठीक कर दो। बाप रे बाप रे बाप रे बाप रे। और कभी और ए हैं? My my, बिख जे लागता त तोरा हम देखा देबो। तू की देखा करबो? देबो हम। आय तू तऽ यौ फेर बतियाइए। सुनू ना, अगर हम अहाँ के पास में रहब तऽ एहने अहाँ के मारि खा पड़त हमरा से के हाथ से। ऐसा नहीं कि हम चले जाइ छी। ये नहीं जाओ रहब। ये जाओ जाओ, यहाँ से भागो। इधर कटा से के हम फेरी में नहीं रहै छी। ओहो, केहन ताहि छी केना दुआरे खेले बनाबै छल केना खाइ छली का। जाओ जाओ। जागे एते दो। जोखम ने माथा में नहीं। बुढ़ा का हुआ शौक है छै देख ले दोसर के बहू के। आय आवाज कम। जाइए जाइए, अंगना से बाहर जाइए। चलू जाकर बेचबै। जाइए। तब कम। हाँ तो चलू ना, तो चलू। वाह। मनसा कहीं के तो दूसरा के बीख लगाए दे दांत काटि कऽ। बुझियौ बुझियौ संस्कार बाबू, मन हमर लुलुआले रहि गेलै का। आय कहलियै आब जे जुआनी बचल है का दुनू मी दुनू आदमी मिल कऽ झिझिरी खेल लितियै। आ से देखियौ वहाँ पोता मर्दबा घीच कऽ लऽ गेलै मौगीके। आय शौकमे सोहारी आ केलाके तरकारी भऽ गेलै।